जी नमस्ते, वॉइस ऑफ मिथिलामे अपने सबके स्वागत कऽ रहल छी। आइ लगातार 2-3 दिनके वर्षाके कारण पूरा गाम ठाममे सब एकदम तबाही मचेने छै। खास करि कऽ एहिठाम हनुमान नगर कंकालिनी नगरपालिका वार्ड नंबर 11मे, एकरा सुलिस कहै छै, आ कोसी नजदीकमे छै। कोसीके पानि आबि कऽ लगभग 4-5 बीघा वार्ड नंबर 11 टामे मात्रे क्षति करना छै। अपने सब देख सकै छी, एहि बगल सुलिसके पानि एहि बगल आयल छै आ पूरा बान्ह एकदम जब न तब बान्ह पर दऽ कऽ टपि रहल छै। आ ई ढोका लगभग काल्हिसँ खुलले छै, तऽ एहिठाम बिहार सरकारके जे देखै छै, जे निकाय अन्तर्गत छै, तऽ ओहो गाड़ी लए कऽ आयल रहै एहिठाम, लेकिन अखनी तकमे बन्द नहि करलकै। ओहि क्रममे एहिठामके वार्ड नंबर 11के अध्यक्ष जी छै श्री मोही यादव जी, तऽ हुनकासँ हम बातचीत करऽ जा रहल छी अपनेके। जी अध्यक्ष जी, अपनेके स्वागत अछि। एहिठिना जे छै ई सुलिस जे छै 680के नीचाँमे समुदाय भवनके नजदीकमे 11 नम्बर वार्डमे पड़ै छै। एहि पुलाके सही ढङ्गसँ बिहार सरकार, कोशी सरकार समयमे मरम्मत नहि केलकै आओर खुलले छोड़ि देलकै। एहि खुला रहलासँ आइ पानि कोशीके ढुकलासँ हमरा आरके धन धन जन सब नाश भए गेलै। डगर बाटो सड़क जते रहै सब खण्ड पखण्ड टूटि गेलै। आ हेल्थ पोस्ट स्वास्थ्य भवन जे छै ताहिमे कटान लागि गेल छै। अखनी हमरा आरके बाँस काटि कऽ बोरा दए कऽ कतबो प्रबन्ध कए रहल छियै, कोनो तरहके ओहिठिना से रुकि नहि रहल छै पानि। कोशी सरकार अखनी एस डी ओ साहब एलै एहिठिना, कहलियै तऽ कहै छै हमरा आरके अण्डरमे नहि छै, ई मैकेनिकल विभागके छियै, कलकत्तासँ आबि रहल छै। आब कलकत्तासँ आदमी कखनी एतै, कखनी एकर व्यवस्था करतै? ताबे हमरा आरके सैयो बीघा जमीन पाकल धान नष्ट भए गेलैए। मानि लिअ कहि रहल छै जे कलकत्तासँ एतै मैकेनिकल, लेकिन एहिठाम तऽ कोसी बैरेज पर तऽ सब विभाग छै, कोसी अन्तर्गत पड़ै छै ई, तऽ कोसी वालाके अपने कहलियै कि नहि कहलियै? हँ, कोसी वाला कहलियै तऽ कहै छै हम अब अभी मंगा रहे हैं। आ भोरसँ अखन तक नहि मंगेलकैए, कोनो तरहके व्यवस्था नहि के सुनवाइ नहि कए रहल छै। तऽ ई जे पानि जे ढुकलै कोसीके पानि अपना सबके 11 नम्बरमे, तऽ कखनीसँ ढुकलै पानि? ई पानि काल्हि साँझेसँ ढुकलै, दिनेसँ कम 2-3 बजेसँ पानि ढुकऽ लागलै। 2-3 बजेसँ पानि ढुकऽ लागलै। दह दिस फोन केलियै, कोनो सुनवाइ नहि केलियै। थानोमे फोन केलियै तऽ थानेदार साहब आब अखनी एलैए। मेयर साहबके फोन केलियै यऽ, कहलियै कमसँ कम सी डी ओ साहबके कमसँ कम ध्यान आकर्षण करा दियौ जे सी डी ओ साहब कोनो तरहके बिहार सरकारके कहतै एहिठामसँ आबिकऽ से की कहै छै जे एना व्यवस्थित करतै। लेकिन सो आब सी डी ओ साहबके मालूम भेलैए कि नहि भेलै, कोनो सी डी ओ साहब दिससँ कोनो आश्वासन नहि भेटलै आओर कोनो तरहके एहिठिना हेल्प नहि भेटलै। तऽ अखनी देखै छियै नाव सब देखै छियै चलै छै, ओहू साइड चलै छै, ओहू साइड चलै छै, तऽ नाव पर कथी करै छै? लकड़ी आनै छियै कि एकरा व्यवस्थापनमे लगल छै? एकरा व्यवस्थापनमे लगल छियै। एना सब झाड़ काटि कऽ लाबै छियै, झाँइ काटि कऽ लाबै, झाँइ काटि कऽ लाबै छियै, की कहै छै जे देख रहल छियै बाँस काटै छियै। पूरब साइड कोसी पहिले लगभग 10 किलोमीटर पूरब रहै, लेकिन अखनी ओहि बगल चलल जाउ। 10 किलोमीटर पूब रहे जी। अखनी 10 किलोमीटर गाम घर सब दहा रहल छै। आबि के नजर से देखियो, आँखि के चश्मा नहि छै, अहाँ आबि के देखियो जे हमरा आरके घर घर पानि छै या नहि छै, से वृतमान छै। आबि के देखियो ने, बाल बच्चा सबटा रोड पर खड़ा छै। हँ, कोइ देखनार नहि छै। वार्ड अध्यक्ष की करतै? वार्ड अध्यक्ष देवे पुल के बंद करै छै। हँ, ओ पुल पानि बंद हेतै? आ कतऽ कहै छै मैकेनिकल छै, कतऽ सी डी ओ छै, कतऽ एस पी छै, कोइ ककरो देखभाल कोइ करैवला नहि छै। अपना आरके जे सब छियै मुँह पुरुख, आबि कऽ देखियौ ने पहिने गाम घर दहै छै या नहि दहै छै या आक्रोशमे छै कि की छै, से आबि कऽ देखियौ ने पहिले जे माल बच्चा बान्ह पर छै कि नहि छै, आक्रोशमे छै कि नहि छै। तऽ एहिठाम अखनी आ हमरा आरके एते धरि देखै छी, हमरा आरके जब एते विद्युत भइए जेतै, क्षति भइए जेतै, बाल बच्चा मरिए जेतै, तऽ कहैके मतलब हमरा आरके इंडिया भारत सब बंद करबै, पुलके जाम करबै। हमरा आरके एकटा गाड़ी एहि कता ओहि कता नहि जा देबै। नहि, एते आक्रोशमे नहि आबऽ पड़लै। हमहूँ सब जाइ छी, पहल करबै, लेकिन रास्ता जाम करैवला, इंडिया नेपाल जाम करैवला भाँज नहि करियौ। लगभग लगभग जे छै एहिठाम प्रहरी प्रशासनसँ लए कऽ नगरपालिकामे हरेक जगहपर अखनी तकमे जानकारी भऽ गेल छै। अपने सब चिन्ता नहि करू, 1-2 घंटाके बीचमे लगभग हेतै। 1-2 घंटाके बीचमे हेतै तब बाल बच्चा मरि रहल छै। हमरा आरके रोड नहि जाम करबै। आ S P D S P C D O अपनो गाड़ी पर उड़ै छै, ओने S P D S P नेपालके ओने उड़ै छै। हमरा आरके जनता अखनी कु दृष्टि करतै तऽ कहतै पकड़ि के लए जो थुन, आ अखनी मरि रहल छै तऽ के थुन, अखनी के थुन? ठीके छै, स्वाभाविक छियै, मतलब आक्रोशमे एनाइ स्वाभाविक छियै। दर्शक सब अपने सब देख रहल छियै जे सीधे कोसीके पानि लगभग 10 किलोमीटर पहिले पूरब रहै, लेकिन अखनी चलि एलै। ई देख रहल छियै ई हनुमान नगर बाद भेलै आ एहि बगल भेलै इनरवाके, इनरवा सखुआ वार्ड नंबर 10 पड़ै छै, 11 पड़ै छै। ओहि साइडमे पूरा डुबान छै, एको कनमा धान नहि हेतै। लगभग बीघाके बीघा छै, लगभग 20 कते बीघा हेतै अध्यक्ष जी? लगभग 150 बीघा देख रहल छियै जे एहिठाम धान लगेने रहै, लगभग 3 बेर 2 बेर रोपने रहै, सब धान चौपट छै। आ जब न तब डगर पर देख रहल छियै अपने सब दृश्य देख रहल छियै, जखनी टपतै तऽ सब घर दुआर सब दहा जेतै। देखियौ जगह जगह पर बाँस काटि कऽ पूरा तटबंधके व्यवस्था करि रहल छै। आ ई रहै पहिले पानि, ओनहुका पानि एना आबै, आब जे छै उल्टे एनहुके पानि ठेलै छै। किछु साल पहिले जे ई जे बनल छै महुली, तऽ महुलीके पानि कोसीमे निकासी होइ छलै, कोसी दऽ कऽ बहै छलै आ ई बात सब सूखि जाइ छलै। लेकिन अखनुका अवस्था ठीक उल्टा भए गेल छै। हमसब अखनी सुलिस पर ठाढ़ छी। ई सुलिस एकटा ऐतिहासिक चीज छियै जे लगभग बहुत गामके एना दक्षिणसँ जे बाढ़ि आबै छै, पानि आबै छै, तऽ दक्षिण बरिया उत्तर बरिया ई सब छै, मतलब उत्तरसँ ढिकली, अंडीपट्टी, जोगनिया, कदमहासँ लए कऽ इनरवा तक जते पानि आबै छलै सबसँ निकासीके ठाम रहै इएह सुलिस रहै। लेकिन अखनी अवस्था एहन गम्भीर भए गेल छै जे ओनहुका उत्तर वर्गके पानि एना कोसीमे नहि जाइ छै कि बल्कि कोसिएके पानि उल्टे ठेल रहल छै। लगभग 150 बीघा खेत के लगायल धान सब रहै, पकल धान सब सब देख रहल छी अपने सब, पूरा डगर बाट सब पूरा डूबल छै। जखनी टूटतै कोनो जगह पर देख सकै छी अपने सब जे सब मतलब दहा जेतै। तऽ ई अवस्था छै, ई अवस्था छै एहिठाम अखनी देखा रहल छै अपने सबके। तऽ अध्यक्ष जी, तऽ मेयर साहबके कहलियै अपने? हाँ, मेयर साहब कहलियै तऽ मेयर साहब कहलकै ठीक छै, हम खबर करै छियै बिहार सरकारके। तऽ बिहार सरकारसँ खबर केलकै, बिहार सरकार एलै, लेकिन बिहार सरकार कोनो सुनवाइ नहि केलकैए। कहै छै हमरा अंडरके बात नहि छियै, ई दोसर मैकेनिकल विभागके बात छियै। आब मैकेनिकल विभागके हम बोलबै छियै, आब मैकेनिकल विभाग आब बस्ती देहा जेतै तब बोलेतै, आ कि अखनी बोलेतै से अखनी ओकर कोनो ठीक नहि छै। अच्छा अध्यक्ष जी, अपनेके जिलासँ अखन तकमे जे बाढ़ि पैरो वाला जे बहुत संस्था सब छै जे बाढ़िसँ क्षति होइ छै ओ सब, तऽ ओहन कोनो संस्था राजविराजसँ जिलासँ अखनी तकमे एल कि नहि? कोनो संस्था अखनी तक से नहि एलै, बाढ़ि पीड़ित हो या विपद व्यवस्थापनके हो, कोनो संस्थाके आदमी अखनी तक नहि एलैए आ कोनो नहि व्यवस्था केलकैए। वास्तवमे देखल जाय तऽ ई पूरा मतलब भेदभाव छियै, भेदभाव भए रहल छै एहिठाम कोसी बैरेज पर, एहिठाम जे कोसीके पानि ठेलना छै। जबकि जखनी बाढ़ि पहिरो आबै छै तऽ पीड़ित सबके लेल जखनी शुरू होइ छै तखनिए एहिठाम बहुते दर्जनों संघ संस्था सब छै जे एहिठाम आबिकऽ सहयोग करैवला संस्था सब अखनी तकमे एहिठाम नहि आयल छै। आइ बीघाके बीघा धान दहा गेलै। अच्छा, अहू साइडमे लगेने अपने सब धान सब? अब अपने आयल जाउ तऽ ई अखनी जे नाप आबि रहल छै कथी छै? ई धान छै सर, अपने लगेने रहियै, बहुत 10 बीघा करीब एकता क्षति भए गेलैए, 100 बीघा एक कता क्षति भए गेल। हमर नाम रामलोक पासवान जी। तऽ अपने सब धान लगेने सब धान दहा गेलै? हाँ सर, सब एकदम पूरे चौपट छै, घर तर देखै छियै ने सब डूब डूबि गेल छै सब घर तर। पाकल धान छलै सर, कतेक कठिनसँ धान रोपलियै आ से देखियौ की दशा भए गेलै सर। हाँ, 5 6 के हेबे 9 पखन लाबलियै सर। देखू ई अपना सबके विडम्बना छै एहिठाम जे लगभग 10 बीघा कहै छै धान काटि कऽ पात राखल रहै, पात छलै से सर सब भसि गेलै। हाँ, पात भसि गेलै, आ जे कुछ बचल खुचल छै आनि रहल छै, नाव पर आनि रहल छै। तऽ समस्या एहिठाम ई छै। हाँ, देख रहल छै मैया। ओहि क्रममे हम एहिठाम गेल छै एकटा मैया से गप करै छै। केना छै, कते बाढ़ि गेल छौ तोरो? बड, हमरो घरमे पानि ढुकि गेलै, धान पात सब दहै छै। धान पात सब सब दहै छै। धान तऽ धान पकल धान अपनो दहल, पकलो धान सब डूबि गेलै, दहै छै। तऽ कोनो सहयोग अखनी भेटलै कि नहि भेटलै? किछो नहि मिललै हमरा आरके। अच्छा, ई एते अध्यक्ष जी अपने सबके वार्ड नंबर 11 के अध्यक्ष मोही यादव जी प्रयास कर रहल छै जगह, हमरा आरके कुछ नहि मिललै अखनी। अखनी सब कुछ जायत, बाल बच्चा कतऽ जेतै, कोइ की खेतै? बहुत बहुत। ओही क्रममे एकटा बाबा छै, बाबा से बात करै छै। बाबा केना छै? धान पता सब दहा गेलैए। धान दहा गेलै? दहा गेलैए, पात हेलै छै। पात हेलै छै? पात हेलै छै, सब बाढ़िमे ई दहा फंसा गेलैए। आब अपने सब केना छै से तऽ देखते छियै अहाँ सब, आ कहते छियै। हमरा सबके घरमे पानि छै, 2टा धनमा परू भसि गेलै, धनमा परू भैंस जे बियालै से भसि गेलै, और जगह जमीनमे जे धान छै से सब क्षति छै, से देखते छियै अहाँ सब। आओर की कहब। ओहि क्रममे एकटा नाव पर धान, हँ, धान छाँकि कऽ आनलकै रहौ। अपने परिचय दऽ दियौ अपने। की हमर धान तऽ भैंस गेलै, काटने रहियै, पाँच भैंस गेलै, वएह नाव पर उठा कऽ आनलियै, बाँस आदमी राखि रहल छियै। कते धान लगेने रहियै अपने? कते पाँच करीब काटि कऽ रखने रहियै? पाँच का कटला करीब रहै से 8-9 कट्ठा रहै, से भैंस गेल छै आओर नाव पर लए कऽ आबि रहल छै। हैया एहि बगल देख रहल छियै दर्शक वृन्द सब, एहि साइडमे नाव पर आबि रहल छै। समस्या ई छै एहिठामके, देखू कते दूरसँ आनलकै जे ओहि साइड सबमे देख रहल छियै जे पाकल धान सब छै, कते काटल छै, कते नहियो काटल छै। गेल छै, आधा भैंस गेल। हम भोरे नाव लए के गेलियै, वएह नगर पालिकाके नाव छियै, भैंस गेलै सब तऽ आधासँ बेसी भैंस गेलै। अच्छा, अपने एहि बगल आयल जाउ, अपने एहिठाम परिचय देल जाय एक बेरी। हम एहिठाम से घर भेलै 11 नंबर वार्ड, 13 नंबर वार्डके हम नगर पालिकाके नाव चलबै छी, बिंदेश्वर यादवके। आ ओ तब जब देखलहुँ रातिमे तऽ एहि सबके जा कहलहुँ, तब जाकऽ भोरमे जाकऽ नाव देलियै। नगर पालिकाके नाव छै जे धानके क्षति भए जेतौ, सब भए जेतौ, से आबिके सब अपन अपन धान छाँके जाइ छै। ताहिमे सकलदेव पासवानके करीब 8 कट्ठाके धान एकोटा नहि छै, सब दहा गेलै, सब दहा चलि गेलै। हँ हँ, ओकर चलि गेलै, एको एहन छै आ नहि नाव छै आ नहि कोनो साधन छै। आब की करबै, एकटा नाव पर कते धान लोड कए सकबै हम? कोसी में जे नाव चलै छै एहि पार ओहि पार अपने के जिम्मा छै? हँ। कै साल से नाव चलबै छै? हम 7 बरस चलबै छै, 3 बरस गाँव पलका से, 4 बरस नगर पालिका से। 4 साल से अपने चला रहल, 7 साल से चला रहल छियै जी, नाव चला रहल छियै। तऽ एहिमे मतलब जे गोबर गढ़ा छै तऽ गोबर गढ़ा बला सबके एहि पार ओहि पार अपने करै? हँ, अपने हमही करै छियै। तऽ ई नाह जे छै वएह नाह अपने जे चलबै छै तही नाह पर अपने धान? हँ, अच्छा कोनो नहि रहै, तब जाकऽ लास्टमे नाव देलियै या ओहिसँ सब वार पार कए रहल छै, धान निकालि रहल छै। दर्शक वृन्द सब, अपने सब देख रहल छै ओहि साइड नाव पर आनना छै जे कतेक पीड़ा छै एहिठाम। लगभग कते धान काटि कऽ रखने रहै, पाँत रखने रहै, से सब सब दहा गेलै। ओहि साइड देख रहल छी अपने सब, आबि रहल छै। तऽ की करल जेतै अध्यक्ष? पुनः हम जा रहल छी, अध्यक्ष जी से बात करै छी जे अध्यक्ष जी, ई कते दिनसँ पानि आबै छै? कोसीके पानि अपना सबके कते दिनसँ ठेलै छै? पहले तऽ कोसी चोरीके पानि निकासी है कोसीमे, आओर ई 2 4 5 बरससँ ई कोसीके पानि जब कोसी नजदीक एलै, कोसी तऽ एहिठामसँ 7 किलो 8 किलोमीटर दूरीमे रहै, अखनी कोसी 500 मीटरके दूरीमे मात्र छै। तऽ कोसीके पानि अखनी स्वतः ऊँच भेलाके बादमे कोसीके पानि सीधे चौरीमे ढुकै छै, चौरीके नाश करै छै 4-5 बरससँ। लेकिन प्रत्येक साल एकरा कोसी सरकारके, बिहार सरकारके कहल जाइ छै, कहै छै हम व्यवस्था करेंगे, ऐसा करेंगे, वैसा करेंगे, आ किछु नहि करै छै। एकटा सुलिस जे छै एकरो सही ढङ्गसँ मरम्मत नहि करै छै जे पानि एतै तऽ हमरा बन्द कए देबै, पानि जेतै तऽ हमरा खोलि देबै, लेकिन कोनो तरहके ओ व्यवस्था नहि कए रहल छै। पुल सब बाढ़ि अखनी ढुकऽ लागलैए, हमरा आरके एलियै कोनो वहाँसँ बन्द करबै तऽ अखनी ढोका बन्द नहि भए रहल छै, पूरे ढोका जाम छै, पानि पूरे ढुकि रहल छै एहिमे, आ कोनो तरहके सहयोग कोशियो बिहार सरकारसँ नहि भेटल रहल छै। बहुत नीक बात कहलियै अपने। आ ई समस्यो कहलियै जे सुलिस एहिठाम बनल छै, ढोका लगल छै, लेकिन ढोका खुलि नहि रहल छै, तऽ ई बहुत बड़का समस्या छै। एहिपर अपना सबके विचार करऽ पड़त। आ हम एहि बगल लए जा रहल छी जे अखन देखियौ या नाव पर धान लए कऽ आयल छै, पाँच सब बहुते दहा गेलै, आ लए कऽ आयल छै, तऽ हुनका सब लग जा रहल छी हमसब, देखा रहल छी अपने सबके। ई कथी बनबै छी अखनी अपने? ढोका जाम करबै। ए ढोका जाम करे के लेल इएह बना रहल छियै? बना रहल, कोनो वस्तुए नहि छै, की करबै? कते टिकतै ई? एहन जे बनबै छै, टाट बनबै छै। तत्काल के लागी। तत्काल के लेल। चाइनीज माल भेल। तत्काल। तत्काल के लेल। दर्शक सब, हम लऽ जा रहल छी अपने सबके एहिठाम। देखियौ कोसीमे जे देहाइ छलै, देहाइ वाला जे धान सब रहै, पाँच सब बहुत देहा गेलै, तऽ ओहि क्रममे जे सब छाँकि कऽ आनलकै बहुत देहा गेलै। तऽ छकलाहा धान लऽ हम देखा रहल छी आ हुनकर पीड़ा सेहो सुना रहल छी अपने सबके। बड़ पीड़ा छै, बहुत पाँच छै अखनी, बहुत बड़ भेल, कम से कम 5 बीघाके क्षति छै धान कटलहा। जी देखियौ अखनी तिरपाल बिछा रहल छै एहिठाम, आ नाव पर आनलकै धान, आनलकै अखनी। कतेक समस्यामे हेतै जे कोइ धान लगेने छै, जे वर्ष भर खायवला अन्न, आ वएह चीज दहा गेलै तऽ कतेक समस्यामे हेतै, कतेक पीड़ामे हेतै। ई कोन धान छै ई? 60। ए 60 धान। कांची छै, कांची। कांची। कांची अगहनीमे भेलै। ई लकड़ी सब छै, लकड़ियो सब ओहीमे भासि कऽ गेल छै कोसिएमे। हँ, ई पहिलुके छियै। ई कतेमे लगेने रहियै धान? 1 बीघामे छलै। 1 बीघामे लगेला? हँ। आधा आधी भैंसिए गेलै सब। कोन 60 धान कहै छै। आब कहू एकरा केना सिखेतै सुखेतै, मतलब पानि एते पड़ै छै, मौसम नहि छै, रौदा नहि उगल छै, आब जे छाँकि कऽ आनलकै कहू की दशा हेतै, गिरहतके की बीतैत हेतै। अपने सब ई पाँत आनै लए कखनी गेल रही? हमरो के 4 बजे भोरे गेल छियै भिनसरमे। हँ, आओर तऽ भैंसियो गेलै, आओर जे छै से आनि लेलियै, आओर जे बचि गेलै से आनलियै, आओर भैंसियो गेलै। हँ, आओर भैंसियो गेलै। कोन धान छै ई? 60 छै, 60 काँची। ठीक छै, निकालल जाउ। दर्शक वृंद, देखलियै अखनी 60 धान छै जे रातिमे बाढ़ि एलै, लगातार बरसात 2-3 दिनसँ भए रहल छै, रातिमे बाढ़ि एलै तऽ बाढ़िमे जते बचबऽ सकलकै बचेलकै, आ जते नहि बचबऽ सकलकै दहा गेलै, ओ दहा गेलै। तऽ अन्हारे गेल रहै, 4 बजे ई सब गेल रहै भिनसरमे, आ जे दहा गेलै दहा गेलै, जे बचलै। आब कहू धान देखलासँ लगैए अपने सबके जे मतलब कतेक पीड़ित हेतै जे कोइ धान लगेने छै गिरहत सब, उनका कतेक पीड़ा हेतै जे ओहिमे खाद देने हेतै, पानि देने हेतै, लेकिन ओ सब बर्बाद भए गेलै, नहि लार काम लगतै, आ धानके दशा की हेतै से अपने सब लगा सकै छियै, अनुमान लगा सकै छियै।